ये कतऽ गेलियै? हैया छी, कखन से बैसल छी अहाँ, तऽ सिंघार पेटार में 4 घंटा लगा दै छी। देखियौ, बाजार जइबै आ सिंगार पेटार नहि करबै तऽ केना हेतै? आँय, आ हमर चप्पल कतऽ चलि गेलै? रे, हम अहाँ के छेबे छी, दोसरा मर्दबा के देखबै मुंह कान? आय बताय कहीं के। देखियौ, जते तैयार भऽ कऽ सुंदर बनि कऽ जायब ना रोड रास्ता में, तऽ अहे के ने तारीफ हेत सब। बाप रे, कहतै कि इएह बात पर तऽ हम फिदा छियै। जै चलू, लेट भऽ रहलै हन। चलू ना। चल। हमर बहिन सब इंतजार करैत हेतै। बाबू, कतऽ जाइ छक तू सब? देख। कतऽ जाइ छक? ए माय, तू कतऽ जाइ छी? कतऽ जाइ छी? नाच करै लए जाइ छी। जेबे? आँ, एनी ठीक मौका पर ई आबि कऽ हमरा अथी करैत रहिए, माथा खराब करैत रहिए। कतऽ पूछि जाइ छी, देलियै तऽ कतऽ की जाइ भऽ छी? गेलै? और टाइम नहि रहौ पूछे के? आँ, जखने कोनो जे प्लान बना कऽ चलियौ कि बीच में पर से टोके दै है। छैहे। है, करब। की बात है रे? की बात हो? कहलियै कि बाबू, महीष सबके धोइ धाइ के बान्हि देलियै, बुझलक? थैरो सब खरीद लेलियै अखन ते। तऽ घूरा लगा कऽ धुआं लगैथी ना भैंसी के। लगा देबै न। डांस करते ओकरा तऽ छिट पिटेतै। हमरा भूख लागि गेल बाबू हो। भूख लागलै? हँ। खा, तू नहि खेला हन? कहाँ गेलियै? एको बेर नहि देलकै माय काल्हि हमरा। ए ए, झूठ बजबे रे, झूठ बजबे तू? आँ, तोरा कखन खाना नहि देली? देलियौ? आँ, कखन तोरा देली खींच लै तू? छियै, तोरा पेट कुलकुलाइते रहै छौ। रे, खाना जे बनलै से खाना देलियै से पूछै है। यौ, जे खाना बनलै तऽ हमरा भाय संगे नहि आयल रहै, हमरा भाय के दूगो तीन गो दोस्त एके सब एके खा बेर गेलै। खेलियै। बुझलियै? तऽ बचते रहता ने दितियै? आँय, आ ओहिसँ पहिले हम एकरा खियेने रहियै कि नहि भरि पेट? तऽ एके बेर नहि खेलियै। एके बेर तऽ 10 बेर ठुसबी। रे बच्चा। अपना दू दू बेर तीन बेर खाइ छी से। मुँह लग मुँह लग, मुँहे फोड़ दू, मुँहे फोड़ दू अखन। बाबू हो बाबू, कोई नहीं आयल छलै एकरा, नहीं रहा छै, कोई नहीं आयल छलै, झूठे कोआ। कोई नहि आयल छलै? ना। अरे अरे, कोन आयल? कोन आयल? आ कोन आयल? झूठ बाजू, झूठ बाजू। अरे, कथी ला हम मारै छी बिना मतलब के? उ सही तऽ कहै, खाना जे बने से तऽ खेतै ने, तऽ की केलियै खाना? आ हम बेसी बाजू ने बीच में, समझ गेलियै? हम कहै छी कि अहाँ तमसाइए जाइ छियै। जब खाना हम बनेलियै तऽ हम ओकर माय नहि छियै? हमरा टेंशन नहि छै ओ बच्चा लए? आँय? अखन है नहि घरमे। बचलै तऽ हम कथी, हम अपन करेजी दियै खाय लए ओकरा? अखन है कुछ खाना बचल? खाना बचल? भरि दिन हम खाय लए बनबै पर रहियै और काम धंधा हमरा नहि छै। बीच में ही रहतो शनि ग्रह बनल, शनि ग्रह बनल। अखन हमरा लेट हो जाउ वहाँ जाकर रेस्टोरेंट में, हमर बहिन सब इंतजार करैत है सब। हाँ, कखन आइब? ए, तऽ किछु है बचल से दियौ ने, खेतै। अपने जे तऽ लचु जात में वो तऽ लाल में काइला हमर मांगे छै तऽ हमरा माल तऽ आज दे। बौआ रे, तू चलि जेबही तऽ फेर भैंसी के के देखतै? आँय, एक आदमी रहे के चाही ने दरवाजा पर। भैंसी खुलि जेतै, दोसरा अंगना में चलि जेतै। आज आँय, चल। दोसर के जा चलि जेतै। ए बाबू, तू तऽ कहला जे नवकी में आये तो तोरा बड मानधन करतो। हमरा तऽ खाइयो ला नहि दे, हम मारैत रहे जखन जखन। है, मानधन नहि करै हौ? आँय। हम नहि दै छियौ तोर मोरले मार दै छौ। अरे, मारै छै कथी ला यार? मारै छै कथी ला? मोरले मार दै। बच्चा मार से हर। मोरले। अरे, पैर हाथ नहीं चला कर, ई गलत बात है। उठा, उठा बोल। एक तऽ एकरा हम सेवा पानी करैत रहै छी की हम सोचै छी कि जे माय नहि छै, माय के बदला हम एकर माय छियै। आँ, आ माय जकाँ एकरा मानै छै। ऊपर से ई सौतीन के जानवर, ई सौतीने छियै हमरा। सब कुछ करते हो तऽ फेर कोई कथी ला एहन बात कहै छै? नहि, जेना लागै छै कि आरो के साथ माय जकाँ एकरा हम खाय ला नहि दै छियै, घर में भूख लत्ता कपड़ा लागल नहि। है, अपने तब ने मंगली। रोटी मांगली रोटी तऽ दियौ। से खाय ला मांगल कर और लान छलान मुंह फुला देबो। नहि काट। कथी ला तू बात बात पर लड़ैत रहै छी माय से? आँय? हम लड़ाई छै देख जग ने तोरा ओ अपना सामने में। हिसाब से तऽ सब काज जे तोरा कहिए दै हौ। तोरा सामने में हमरा माँ लगे दे दे के चुतिया देलकै से ने देखलक, आ तू ने लऽ जाक तऽ और मार लेत। आ जो नून धली है आ लऽ कऽ खाली चलू अहाँ। जा, ए सुखले रोटी उ खेतै? है तऽ कथी तरुआ तोड़ल छै जे खाय ले दियौ ओकरा? हाँ, तरुआ तोड़ल छै घर में? बुआ, खा ला। ऐ ले रोटी ले, जो नून तेल लऽ कऽ खाली। की करबहक, खा ला। हम अबै छियै बाजार से तऽ समोसा नेने अयबा, समोसा, बुझला? समोसा कथी? खा ला। मिठाई के डोमा ने नहीं। चल चल, लेट होइ, चल। चलू जल्दी, हमर बहिन सब पेड़ा पेड़ी ताकै छै तो। घर से बाहर नहीं निकली है। देखी तऽ केहन लोती देलकै हमरा ते तेल में तेल कया के देखे लोती हमरा देलकै खाय ला आँय? बोल चलो के चाँद तक कहते छी महीच के चलबै जाइ छी धुअै छी नहबै छी बकली सबके देखै छी थैल सबके खोलै छी आ तकर बाद हमरा चुक्का लोती तेतेला हवला हमरा देला तेतेला हवला हम नहीं खाब एना केना देलक हमरा देखक तऽ जेना लागे कुत्ता के पेक के नहीं दे कान एना तऽ कुत्तो के नहीं लोक दे कान तना हमरा देलक कुत्तो छै बेतल कऽ देलक ई माय तले बाप हमर कहै छलै नवकी माय तो अले तऽ बद मानदान करतो बद मानदान करतो एहिसँ बढ़िआँ तऽ हमर अपने माय चलती। माय कतऽ तू चलि गेलै, कतऽ तू चलि गेलै माय, हमरा चलि के तू कतऽ चलि गेलै। माय माय हमरा बड़ दुख दैया कना तऽ तू आ हमरा लो चल, तू अपने चाहते तू अपने चले लगिया मैं, तू अपने चले लगिया अत कहियो ला नहीं दया को। बेटा तू किया कहि रहल छी? इहो बात हमर माय के लागि रहल है, हमर माय के आवाज लागि रहल है। माय माय तू कहाँ जा, माय तू कहाँ जा, माय माय तू जल्दी आना, सामने आना, कतऽ जा तू? माय माय कहाँ जा, जल्दी बाज ने माय। माय माय तू कतऽ चल जा छै हमरा छोड़ के, माय कतऽ चल जा छै माय, हमरा छोड़ के तू नहीं जो माय, नहीं जो। देखी हमरा तऽ कते दुख तकलीफ होया कर, कते दुख तकलीफ होला लागल नबकी में हमरा बद मालया, मैं बद मालया। अब बाबू कुछ नहीं कहे, बाबूओ कहे बलिया कहलो तोला मालो छे। मैं हमरा ल चल तू अपने जला मत नहीं ला, मैं नहीं ला। नहीं बेटा। मैं मैं तू कतऽ चलि गेल छला, तू कना कतऽ गेल छला, हमरा चल के किया तू चल जाइ छै, किया चल जाइ छै? देखी हम तो ओहन बेचले तल पचलो छी, लेकिन खाय ला कोई नहीं देतलो अगर, कोई नहीं देतलो है मैं। देखी ई देखी तेतेला लोती हमला कुत्ता जगह फेंक के देलक खाय ला, चिकन लोती हम कोना कहिए मैं, कोना कहिए मैं। हम तो नहीं लेबो मैं, हमरा लो चल तू अपने चले लो चल, हम नहीं लेबो तो। नहीं बेटा नहीं, तोरा हम अपना साथे नहीं लगा सकै छियो, नहीं लगा सकै छियो तोरा हम अपना साथे, कियाकि जीवन आ मृत्यु तो ईश्वर के हाथ में छै बेटा, ईश्वर के हाथ में छै। जहिया जकर औरदा पूरे छै ई दुनिया से अपने आप चलि जाइ छै, अपने आप चलि जाइ छै बेटा। तो नहीं काज और तोरा से दूर रह के भी हमेशा हम तोरा आस पास रहे छी बेटा, हमेशा तोरा आस पास रहे छियो। अपने आप के कहियो अकेला महसूस नहीं करिए, अकेला नहीं। हमेशा हम तोरा साथ रहै छियो, हमेशा, और हमेशा परछाई बन के हम तोरा साथ रहबो। कहियो अपने आप के अकेला मत समझिए बेटा, अकेला मत समझिए। नहीं, मैं हमरा कोई नहीं है दुनिया में, कोई नहीं है। अगर तू चल के चल गला, तू चल के चल गला। हम तोरा छोड़ के कहीं नहीं गेल छियो, कहीं नहीं, कहीं नहीं गेल तू छियो तोरा लैती। छोड़ के। अगर तू लैती हमरा जले तो हम खाए बेतले नहीं मिलती है। मैं भूखे हम नहीं लैती है, हमला चाहते ना नहीं होते। मैं ई देखी कते हम लेते आल चते आल छिए, एते नहीं लैती है। तू लैती तो तू हमरा ना चला के नीक नीक अंगा पे लेती, लेकिन नबकी में हमला तो खाली माल है। हमरा तो नहीं नीक अंगा दया पेलैला, नहीं पेंद दया, खाली भलो दिन काम कलबैत लया, मैं काम कलबैत लया हमला छे। चुप हो जा बेटा, चुप हो जा, नहीं कान, नहीं कान तू, ई तो हमर किस्मत छले, अतबे दिन के लिखल छले तोरा साथ में हमरा कि छोट सा तू रही, तो भगवान हमरा तोरा से दूर कर देलकै बेटा, दूर कर देलकै। बाबू, बाबू, तोरा भूख लागल हो? हमरा भूख लागल है हमरा। तू कथी खेबी बोल बेटा, तू कथी खेबी? मैं मैं हमरा सबसे नीक लागे तोला हाथ के खील जे बने छलै, आ उ कहै छलियै जे बड़ सुंदर लागे छलै। हमरा खील दे ना, मैं तू अपना हाथ के खील दे हमरा। खीर खेबी? ओ हम खील के आब। तोरा खीर खाए के हो ना? हो मैं। ठीक है, हम अभी खिलावे छी। ठीक है मैं, ठीक है। देखे बेटा, देखे, ई ले, तोरा खीर पसंद हो ना? खीर? हाँ। खीर में तू कतऽ चलो एली, तू कतऽ चलो एली मैं? बेटा तू खा ले। बाप रे बाप, बड़ सुंदर खीर है मैं। तोरा पसंद छलो ना? मैं तू जादू जानली, जादू छे। बस अतबे तऽ आबै है हमरा सब, अतबे कर सकै छी। बाप रे बाप, हमरा माय के जादू आबे लगले, नाम नाम जादू आबे लगले। हमरा सब कुछ जानते बिना जादू छे, अने त मैं तू वही हमरा ना, अने त हमरा जादू छे, सब कुछ रंग बिरंग के चीज सब आन दिया, केलो ना आन दिया की मैं खा लो बाबू। किया देना तू अपने हाथ से न किया देबी, किया देने, किया देना। वाह बड़ सुंदर माय के खीर। नीक लगे है? बाप रे बाप, एते नीक लागे कन खीर। नहीं कनिया किया, अगर हम नहीं हो रहबे तैयो तू नहीं कनिया। लेकिन मैं तू हमरा जले लबी ना, अब लबी ना। बेटा हम तो हमेशा तोरा आस पास रहे छियो, कहलियो नहीं तू अपने आप के कखन तो अकेला महसूस नहीं करिए। नहीं मैं कखन तो नहीं। तू वाली याद बहुत ही आबत लोया हमरा, बहुत ही याद आबत लोया मैं। तू किया चल के हमरा चल गेल छे, आय किया चल गेल छे? खा। हम चड्डा काजे छे की? सब खा। ओ बलचुन दले। हे भगवान, काश हम अपन बच्चा के पास सब दिन रह सकते, यहाँ दुनिया में हम अपन बच्चा के साथ हमेशा रहते तो एनाहिते खुश रहते, सब दिन एकरा हम खाना खिएते और सब दिन बस खुश रहते, एकरा कहियो दुख नहीं होते। कौन जन्म के बदला लऽ रहल छै भगवान, आखिर कौन हम एहन पाप केने छलियै एकर ई सजा मिललै हमरा, अपने ही बच्चा से दूर, एकर आसपास होते हुए भी एकर साथ में रहै छियै। एकर साथ नहीं रहे छै। हे भगवान, के कोन जन्म के बदला है? अपन बच्चा के हम खुश नहीं रह सक देख सकलिए, खुश नहीं बाप रे रह बाप, सकलिए। कते चिंता। मूड हमरा ऑफ भऽ गेल, चक्कर मुँह जे कहू। बड़ सुंदर चलो की मैं मैं कहाँ गेली? मैं मैं जे कतऽ चल गेली तुरंत गे? बतियाइ छै यौ। कतऽ चल? हम देख रहल छियै। आब यौ, देखियौ, देखियौ, देखलियै आँय? कतऽ चल गेलै हमर माय? अखन से चले हमरे लग बैठल, कहाँ भागि गेलै? तऽ सब नौटंकबाजी हम जानै छियौ। देख लियौ, देख लियौ, जेना लागै छै मे मरलै आबै छै एकर देह पर। मे मे जे करै छी से एकर नौटंकबाजी देखलियै? आँय, जेहो दूध हम रखने रहियै चाय लए, ओहो दूध के खीर बना कऽ खा गेली। बाप रे बाप, एकरा से तऽ हम परेशान छी। ई हमरा जीना दुर्लभ सही में कयने। एक नंबर के ई बदमाश है। आँय? रोटी छोड़ देलकै हन आ ई दूध के खीर बना के खेलक हन। ए बाबू। कथी के चाय पीबै? चाय कथी के पीबै हमरे? ये हमरे माय देलकै खीर। अच्छा, देखियौ, देखियौ रे रे। कहाँ दुनू मरलैया माय के तोहर दूध खियाबै आ मरलैया खीर। मे आबि कऽ खीर बना के खिया देलहुँ हन। ओम। अच्छा। ओ जे चाय कहै छियौ, हमर माय आयल छलै। अहाँ बुझे नहि बुझे के तऽ कहै हो। बाबू। तीन नंबर, तीन नंबर, तीन नंबर। ना बाबू। एते तू बोलबा रे, एते तू बोलबा? हाँ। हम चाय खाइ जा बाबू, चाय खाइ जा। अपने माय को दूध उठा के खीरा भात बन रे, खीर बना खेबे, खीर बना खेबे। ना नहीं होतै। हमरा चल जा बाबू। घर में चलबा, केबाड़ी बंद कऽ के मारू। हाँ, चलू। ताला छूटतै। नहीं बाबू, हमरा चल जा। ठीके अहाँ कहै छै। आइ घर में नहीं तू ही रानी चाही। नहीं, हम नहीं। तू ही रह, हम ही रह। चल, चल भगवान। मैं मैं बचा लगा मैं। बच्चा तो घर से ताला छोड़ दे छै खलियै। बाबू। हमरा दुश्मन। अपने मना छै रे, आँय? दुश्मन बनके जिता छी। हट नहीं। बाबू, बाबू, चढ़ जा हमरा। अब पता लगे। हाँ। बाबू, बाबू, हमरा छोड़ दे, छोड़ दे बाबू। साथ में सहरिया केला के तरकारी, हम खीरे नहीं खेली आ ई खीर बना खेला का सुखा रोटी। मर के सुखा रोटी खेला दिया। मरलैया मैं बनाबै छै खीर दे। आब कहीं मरलैया मैं के तो जे तोरा संगे लेन जेतो जे गोर चटके गोर चटके। बाबू, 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 हमरा छोड़ दे बाबू। अपने तऽ मैं अपने तऽ गेलो टीवी दौड़ के हैं आ तोरा छेड़ के हमरा करे पर के मुंह दर। हम नहि आबै छियै, आबै नहीं छियै। बाबू, नहीं बाबू। आखिरी सबक नहि सिखल के। बाबू। भाग, भाग। नहीं बाबू, बाबू, कम से कम तू छोड़ जाओ, तू छोड़ जाओ। मेरा बाबू, मेरा बाबू, अपना मुँह से करबी, अपना मुँह से का करबी रे? बाबू, छोड़ दो। आइ के बाद ताला मर जा बाबू, मर जा बाबू। मैं जो या खप जो, मैं जो या खप जो। बाबू, बाबू, छोड़ दे, छोड़ दे बाबू। बाबू, हमरा के देखना रे, के देखना रे बाबू? एक तोरे ऊपर आता। मैं तो सतवा मैं भइए गेलै, लेकिन तू तो अपन छ, तू तो अपन छ बाबू। हमरा छोड़ दे। नाटक हमरा नहीं छोड़ करना दे। तो लाठी पर आह! लाठी कर। बाबू, बाबू, तोरे बड़ा नाटक नहीं कर। तू जाना मारवा तो ककरा देख के जीवे बाबू? कोई नहीं छौ। केकरा देख के मैं मरि जीवे? गेलौ ना तखनी तोरा मर जेबाक। कम से कम तू जा। फेर फेर धस जो। ना। करंटो लगा के छोड़, छोड़, जो। छोड़ दियो, छोड़ दियो। बाबा बाबा दादा चल रहा है क्या? आ घर में मुंह पकड़ के चल। बोल बाहर। चलू ना। सारा बाहर। तुमको अहाँ के शरम नहीं है भैया हैं? तुमको शरम नहीं होइ छौ चाचा चाचा हमरा बचा ला चाचा बचा ला गाय चाचा गोरू के तरह बच्चा के मारने हम हमरा अंगना में धप धप कऽ के आवाज आबै छलै दौड़ के हम एली छियै की बेरे ढोला भैया के अंगना में चाचा ये सब हमरा मार दा चाचा चाचा ये सब हमरा मार दा नहीं बौआ नहीं चाचा बचा ला चाचा नहीं नहीं चाचा, अरे तोरा बचा ला। किछु नहीं हेतौ रे किछु नहीं हेतौ हम छियै ना किछु नहीं हेतौ नहीं चाचा हमर सतेली माय जे है ना हमरा बाबू के कह कह के हमरा मार के भैया हे, खबरदार या खबरदार भूल जो कि तू हमरा से बड़ छ एकरा कि ना ज्यादा नहीं बांधे फटाफट केना अच्छा बात नहीं हो ए, ये हमार निजी मामला है बेटा कुछो करी ऐसे कोई मतलब बड़े कोई मतलब हो शरम करा शरम किनको दया देवे के नहीं हो देह में हाँ? अरे वो कसाई भी रहो ओकरो माया रहे है तू तो कसाई से भी गल गुजर जा और आहा ए, आहा के आहा हाँ औरत के नाम पे कलंक से कलंक अरे औरत के नाम ममता के माया भरल रहे छै अहाँ के एको छीन गरी माया नहीं है ममता के छीन गरी नहीं अरे अहाँ तऽ माय नहि अहाँ तऽ डाइन छी आ डाइन से भी बढ़ के डाकनी छी हाँ, गाय गोरू के तरह बच्चा के गाल मोदी के मारने हम लोग मिल के हे देखो एकरे परिणाम अहाँ भुगतै छी बच्चा के दूसरा के सौते वाला बेटा के मारे छियै ताहि दुआरे अहाँके कोख से एगो बच्चा नहि जन्मल भगवान अहाँके बाझिल कऽ देलक बाझिल ए तू आँखि खोला यह बेटा से पैघ होता यह बेटा से मरबक ना तो यह बेटा तो आँखि देता आँखि बुझलक ना आँखि खोला आँखि अरे क्या को बेटा है तो 10 को हाँ हाँ ये हाँ पहली बीवी का बेटा है तोरा हाँ ई जिंदा रहता ना तो तोरा दुनू के बुढ़ारी में सुख देता न कि दुख बुझल कि नहीं अरे भगवान से डरा भगवान से अरे कृष्ण जी से देखा ना कृष्ण जी के दू दू का मैच छलै जकरा कोख से पैदा भेलै ओकरा किस्मत बनै छलै बेटा के सुख लिखल आ जकरा कोख से नहि पैदा भेल छलै तकरा कोख जकरा याद आके बसलै अब करेजा लगा के हमरा बेटा के किया ओकरा पता छलै कि हमर बेटा नहि है ताहि पर भी आ तू सब तऽ इंसान हो के भी बचाला चाचा ना ना समझ छ बिल्कुल चाचा बचाला नहीं तो नहीं बउआ तोरा मार लिए दे अरे तोरा लिए हम छियो पूरा समाज है नहीं चाचा ई की एकर नाना एकर दादा ठीक होता है मनसुखा अब ज्यादा बात तू हमरा नहीं कह हमर बुद्धि हरण भऽ गेल छै जे अपने संतान के जे हम चाय चोरी के मारि मारली अब हमरा आँखि पर से पट्टी हटि गेलै मनसुखा अब एहन गलती हमरा से नहीं होते बाबा हमरा माफ कर नहीं मारबो बेटा मनसुखा बउआ हमरा आँखि पर से पर्दा हटा देली अहाँ इहा पर्दा हाथ दुनू के पहिले हट जात तऽ आइ ई दिन नहि देखे पड़ी आ नहि हमरा आबे पड़ी तऽ अहाँके अंगना मे कहै लए हम नहीं समझ पेली हम सोचली हमरा कोई खक जन्मल नहीं छी ताहि दुआरे हम अपना स्वार्थ के कारण जी हमेशा हम अपना घरो वाला के झूठ फूस कह के एकरा मार खिबै भौजी छलियै और देखू, हमहूँ एकरा अगर- गलती करै छलियै भौजी एगो हमरो बात सुन लिअ आ बेशक कोख से नहि पैदा भेलै किया अरे सौतेरा बेटा किया नहि भेलै आखिर बेटा तऽ भेल ने अहाँके हैं? अहाँके पतिके जन्मल तऽ भेल ने हैं? कहू अरे अहाँ खून खून से नहि बनल है बच्चा सही अहाँ कहै छी अगर सुख लिखल रहै छै ने तब अपना कोई कह कि दोसरो कोई के बाल बच्चा के कोई बात के गलती करै छै तऽ ओकरा से सुख होइ छै आदमी दुख लिखल रहै छै तब जन्मल दुख दै छै आ हमरा बहुत बड़ा पाप करे से बचा ले बेटा नहीं करना आइ के बाद तोरा पर हम कोई कले कोई अत्याचार नहीं करबा हम जहिना अपना बाल बच्चा के अपन में प्यार करे छै दुलार करे छै पोस पाल के हर सुख दै छै आइ के बाद हम तोरा हर सुख देबो और उतना प्यार दुलार देबो बेटा एगो और को बेटा मैं हाँ बेटा एगो हाँ बेटा मैं बेटा हमरो तू माफ कर दिया। आज से एहन गलती नहीं होतो। जे किछु भेलै तू बात के बिसरि जो, बिसरि जो बात। नमस्कार दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के ई कहानी देख लेलिए ई वीडियो में? अपने सबके आँखि खोलऽ दुआरे ई वीडियो बनेलहुँ हन। जे समाज के कुरीति छै, ओ देखाबऽ के हम एहि वीडियो में कोशिश केलहुँ हन। अपने सब एहि वीडियो के कॉपी नहि करब, मतलब जेना एहिमे देखलियै हन तेहन करऽ के कोशिश नहि करब। एहिमे हम ई देखाबऽ के कोशिश केलहुँ हन कि किछु गोटे अखनो समाज में छथि कि पहिल कनिया मरि जाय के बाद जब दोसर कनिया अबै छनि हुनका, ओकर प्यार मोहब्बत में ततेक लीन भऽ जाइ छथिन कि पहिला संतान के साथ ओ एहन व्यवहार करऽ लगै छथिन जेना एहि वीडियो में ई अपन संतान के साथ व्यवहार केलकै। लेकिन ई कतेक गलत बात यऽ। और एक माँ, माँ तऽ कहै छै ममता के अथाह सागर होइ छै। आइयो माँ एहन व्यवहार करतै? कतेक गलत बात यऽ ई बात। सौतेला बेटा हो चाहे कोई भी हो, माँ तऽ माँ होइ छै और माँ गंगा के समान होइ छै। अगर बच्चा गलती भी करै छै तऽ माय ओकरा क्षमा कऽ दै छै। और एहि वीडियो में की देखलियै अपने सब कि एक सौतेली माँ बेटा के साथ कते जुल्म केलकै। अखनो समाज में किछु एहन माँ छथि जे बेटा के साथ जुल्म करै छथि, लेकिन सरासरी गलत बात है। बेटा यानी संतान अपन कोइख के हुए या संतान सौतेला हुए, अहाँ माँ छियै ने, ओकरा साथ ममता, प्रेम, व्यवहार के साथ अहाँ पेश अइयौ। और एना जे अगर अहाँ करऽ लगबै तऽ पहिला माँ तऽ ओकर नहि छै दुनिया में, और अहाँ पर विश्वास केने यऽ कि माँ से बढ़ि कऽ ई हमरा प्रेम देत, और अहूँ जे अगर एना करऽ लगबै तऽ आखिर ओ बच्चा हेहरि जेतै और कतऽ जेतै ओ? ताहि दुआरे एना कखनो नहि हेबाक चाही। सब माता बहिनसँ हम हाथ जोड़ि कऽ अनुरोध करै छी कि जे भी एना, मतलब जिनका पास भी अगर एहि तरहके बात विचार छनि, जिनका परिवारमे सौतेला बेटा छनि या कोइ छनि, हुनका प्लीज प्यार दियौ, दुलार दियौ। एक बच्चाके माँके प्यारसँ बढ़ि कऽ आओर कोनो किछु नहि चाही। माँके प्यारसँ बढ़ि कऽ एक बच्चाके किछु नहि चाही। आओर जे त्रुटि हेतै एहि वीडियोमे, अगर कतहु कोनो किछु गलती भऽ गेल हेतै तऽ अपने सब क्षमा करब। बस एक छोट सा प्रयास केलहुँ अपने सबके समाज के कुरीति हटाबऽ के। इएह के साथ वीडियो के लाइक, शेयर और चैनल के सब्सक्राइब केनाइ नहि बिसरब और वीडियो के शेयर करब, ताकि जे एहि तरहक समस्या या ओ समाज से खत्म हो पाबे। नया वीडियो लऽ कऽ बहुत जल्दी मिलब, तब तक जय मिथिला, जय मैथिली।